आब इंस्टाग्राम पर पोस्ट कऽ देलियै। आब हमर चाहे वाला देखतै एकदम से तुरंत लाइक सब्सक्राइब करतै। जा फोन आबि गेलै। हेलो। हाँ हेलो। हाँ जानू, की हाल चाल? बढ़िया, अपन कहियो। बुझाइ छै हमरा घरो वाला के मोबाइल के फोन आबि रहल छै मोबाइल पर। बढ़िया छी ने? हाँ। बाप रे, बड़ा खतरनाक रील पोस्ट केलियै हन, की बात छै? वाह, कियाकि हम अहें के छी ना। खूब लाइक केलहुँ ओना, पूरा पूरा शेयरो कऽ देली। हाँ। हाँ। जहिया से हमरा अहाँ से दिल लागल हन, प्यार भेल हन, तहिया से पूछू मत, बाप रे बाप, फाइन फॉलोवर जे हमर होइया। तऽ शेयर के करे, हम ही ना शेयर करै छी, लाइक करै छी, हाँ, आ कमेंटो दिल सबसे पहिले भेज दै छी। सही बात, सही बात। सुनू ना। हाँ। कहली खाना पीना खैली कि नहि? खेलिए। कहली कि हाँ। अपना दुनू गोटा के तऽ इंस्टाग्राम पर प्यार भेलै, लेकिन मिलन नहि भेल ना। आउ ने मिले ला सब खेला गाछी में। अच्छा। हाँ। आइयो इंस्टाग्राम पर प्यार न भेलै, लेकिन मुलाकात नहि ने भेलै। हाँ। ठीक छै, कखन आबै छी? हमहूँ सामने से देख लेब, अहूँ हमरा सामने से देख लेब। जरूर। अभी इंस्टाग्राम पर वीडियो कॉल अहाँ करै छी, ऑडियो कॉल करै छी, उहे में बात होइ छै। हाँ। उहे में देखा देखी होइ छै। ताहि कोई दुआरे। बात नहीं, अहाँ बोलू ने क्या बजे हम आयब आ अरे अखने आउ अहाँ सब खेला गाछी में। सब खेला गाछी में अखन? हाँ। ठीक छै, हम आबै छी। राखू राखू राखू, रह दै छियै ने, जे छी तुरते जेबै आ मिल कऽ तुरते चलि एबै। अभी तक नहि अयलै हन। हमरा कहलकै रहै कि जे सतखेलरा गाछीमे अबै लए, आ सतखेलरामे सतखेलरा गाछीमे आबि कऽ हम कखनसँ खड़ा छियै, अखन तक नहि अयलै हन। लगसँ तऽ सामनेसँ देखनहुँ नहि छियै, किएकि फिल्टर पर दोसर रङ्ग लगै छै लोक आ रियलमे दोसर रङ्ग लगै छै। कोइ बात नहि, कोइ बात नहि, प्यार करै छियै ने, भले इंस्टाग्राम पर प्यार भेलै, लेकिन दिलमे प्यार तऽ हमरा सच्चा छै। हम एक झलकमे पहचानि जेबै। अहीं छियै? हाँ हाँ, हम ही छियै। अहाँ छियै? हाँ हाँ, इंस्टाग्राम पर जे बात करै छलियै। हाँ हाँ, हम ही छियै। अच्छा अच्छा, सही में जते अहाँ सुंदर मोबाइल में लगै छलै, ओहिसँ ज्यादा सुंदर तऽ अहाँ सामने में लगै छी। अच्छा। हाँ। देखियौ, सुंदर से की होइ छै, दिल सुंदर होबाके चाही। से बात तऽ सहिए कहै शकल छी। सुंदरे रहतै आ मोनमे पाप रहतै, बेईमानी रहतै, धोखेबाजी रहतै, तऽ ओहिसँ तऽ अच्छा छै की? सुनू ने। बोलू। अहाँके जे सुंदर चेहरा देखलहुँ ने, तऽ हमरा फूले नहि समा रहल है। मन करे है कि अहाँके एते से लऽ के चलि जैती अपना घर, अहाँके दुल्हन बना कऽ। सच में? सच में। एते भी नहि खो जाओ हमरा प्यार में, कियाकि अभी हम दोसर के दुल्हन छियै। अरे छियै ने दोसर के, लेकिन आब तऽ हमर दुल्हन अहाँ बनबै ने, कियाकि पहिले तऽ हम मोबाइले पर प्यार करै छलियै, इंस्टाग्राम पर बात करै छलियै, आ जब दुनू गोटा सामने सामने भऽ गेलियै तब तऽ आओर प्यार गहरा भऽ गेलै। सच में? हाँ, हम तऽ कहब कि चलू ने दुनू आदमी भागि चलै छी आ भागिके शादी बियाह कऽ लै छी। शादी बियाह भागि कऽ? हाँ। देखू, अहाँसँ हमहूँ बहुत प्यार करै छी, अहाँके बगैर हमरो नहि नीक लागैत रहैए। ताहि दुआरे ने अहाँके कहै छी कि चलू दुनू आदमी निकलि चलै छी। देखियौ, इंसानके खुशी जहाँ रहै उहे काज करैके चाही। ओनाहितो अहाँ ओकरा अपना पति पर अहाँ घुटि घुटिके जियैत रहबै, नीक लागैत नहि हैत, तब ने अहाँ हमरासँ दिल लगेलियै। सही बात। देखियौ, औरत तभिए दोसर मर्दके खोजै छै या तलाश करै छै या चाहत करै छै, जे खुशी ओकरा घरमे नहि मिलै छै ने, ओ बाहर ओ अपना ढूँढैत रहै पतिसँ छै। खुश नहि रहै छै। सही बात। ताहि दुआरे दोसर मर्दके खोजै छै। हाँ। ताहि दुआरे आब अहाँ हमरा खोजि लेलियै, हम अहाँके खोजि लेलियै, किया नहि इंस्टाग्रामके प्यारके एकदम आगे तक लऽ जायब। तऽ आइए भागबै? अरे आइ नहि होय, काल्हि होय, परसू होय, तरसू होय। नहि तऽ अहाँ बोलू ने कखन भागबै। कपड़ा उपड़ा लऽ के एबै तब ने। ठीक छै, तऽ अभी अहाँ जाउ आ हम अहाँके फोन करब तऽ अहाँ चलि आउ की, कियाकि सब चीज सेटबो करबै ने, सब चीज ठीक लेबो करबै, तकर बादे ने निकलबै। हाँ। ओना हम अखन अहाँ खड़ा कऽ देब, पता चललै हमर घरवला घरमे रहतै, अहाँ एतऽ अकेले खड़ा रहबै आ कोइ देख लेत तऽ फिर बवाल हो जेतै की? से बात तऽ ठीके कहै छियै। चलू, आब चलै छियै हमसब। ठीक छै। की? ठीक, पहुँचते हमरा फोन करब। अरे एकदम फोन करब। अहाँ जेबै तुरंत इंस्टाग्राम पर हम मैसेज करब। काय के ता ई तऽ बुझा है ढोरबा के पनिया है, और तऽ ई छौड़ा के है, ई छौड़ा के तऽ हम चिन्है नहि जानै छियै। ई छोराके तऽ देखबे नहि केने छलियै कहियो जिन्दगीमे, लेकिन आइ हम देखै छियै। प्यार मोहब्बत करै छै कि की कि दुनूके बुझाइ छै। कहियो देखने रहितियै तब ने हम पहचान करतियै। बुझा गेलै दालिमे काला छै। ई मौगीके हाथमे मोबाइलो देखै छियै। जब तक प्यार मोहब्बत नहि होइ छै तब तक तऽ एक जगह नहि कोइ रहै छै। ई बुझाइ छै वएह जाइ छै ढोरबा बौआके कहै लए जे गाछीमे मौगी कोन छोरा मनसा से मिलै है। जाइ छी हम पहिले कहि देबै। ठीक छै तऽ जाउ, लेकिन काल्हि नहि तऽ परसू अहाँ आयब, हम इहे गाछीमे इंतजार करब। की ठीक छै? सब कुछ बोरिया बिस्तर लऽ के आ दुनू आदमी हमेशा हमेशा के लिए भागि जायब। ठीक छै, अपन ख्याल रखब। हाँ। ठीक छै। ठीक छै। घर पहुँचते ना फोन करब। बाय। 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 मौगी हमर औनाइत होतै जे मर्दबा अभी तक काम पर से आयल हन, पाइ देबै तब ने जाइ जेतै हटिया पर सब्जी खरीदे। ये कहाँ गेलियै? या समतोलापुर वाली बुझियो आय घर में कहाँ है का? घर में कहाँ है मौगी? ये कहाँ गेलियै? देखा देखा कि यो घर में नहीं का। रोज अबै छै काम पर से साँझ के तऽ मौगी फिरा रहे घर छोड़ि कऽ फिरा रहे है। आय बुझक घर छोड़ि कऽ तब बौआ है छिछिया है से नहीं जाए। आ ओहोमे जहिया से मोबाइल लेलक हन तहिया से बुझियौ मोबाइल में बिजी रहै है का। आय जा केलक ता हमरा से जे कर्जा ब्याम करवा कऽ आ तब मोबाइल खरीदा ले खरीदवा लेलक। आ मोबाइल में की देखै है की नहीं देखै से नहीं जाए। हम तऽ अपने काम काज में बिजी रहै छी का। आय वएह बात पर सब ध्यान दू, अपन दिन दुनिया देखैत रहै छी, काम काज में ध्यान देने रहै छी का। अच्छा देखियौ घर छोड़ि कहाँ भागि गेल? ये कहाँ गेलियै सब तोरा फुरबाली? हाय हाय हाय, केकरा हल्ला करै छियै? ओ भौजी। हाँ। बुझियौ रे हमर कनिया के देखली हन? बाप रे, अहाँके कनिया के? हाँ हाँ। माँ, की कहै छी, अहाँके कनिया के तऽ देखलियै एखन चोच में चोच मिलबै तऽ गाछी में। चोच में चोच? तऽ ऐ बता भऽ गेलियै हाँ? हम नहि बता भऽ गेली, बता अहाँ भऽ गेल छै। आ ये छै जकरा से रहतै दोसर संगे चोच चोच मिलेतै ये। हाँ तें ने कहली अहाँ बता छी, अहाँके कनियो बता। आ मोबाइल हाथ में रखने छलै। हाँ। आ उ मर्दाबा के हम चिन्हबे नहि केलियै, कहाँ के छौड़ा मनसा छै नहि छै से हम कहियो देखने ही नहि छलियै। आ से ओ गाछी में सब खेलरा गाछी नहीं है? हाँ हाँ। वएह गाछी में देखलियै हँ। सही में देखलियै हँ? सही में, हम रास्ता धऽ कऽ अबै छलियै। बाप रे बाप, देखलियै। बुझियौ तऽ कहलियै पहिले छै ढोरबा बौआ के समाद कहि दै लए, बुझलियै नहि तऽ अहाँ नहि पतियै। ये हमरा बुझाइ ओकरे दुआरे जेना मन तेना हमरा से मोबाइल खरीदवा लेलक, बुझलियै? ओकरे दुआरे? ओकरे दुआरे। आबे दियौ आबे दियौ। के दाइ आइ मौगी के हम झोटा पकड़ के पोटा बाहर करै छै बुझियौ। आइ आइ के छलै के मर्दमा छै? हम नहि छै, छै गोरका मर्दवा छलै कना टोपी लगेल छलै। ए इधर इधर आ। कहाँ गेल छली? कखन एलियै? कहाँ गेल छली? जा गाछी दिसन घुमै लए गेल रहियै। ई जब मोबाइल तोरा खरीद लेलक कथी देलियौ हुनका? कथी ले छाड़ा मारवा से बतिया लगे? के हाँ? बोललक यौ? अभी सब डबा से भौजी कहै है का आँय जेकरा दूरे छाड़ा मारवा से बतिया छलै गाछी में बैस कऽ चोट पर चोट करबै छलै। सोलह झगड़ी छै, आँय, सब झगड़ी। काटै चुप। ओहि मार छौड़ा के पजिया के नहि बतिया छलै? का करियै? का करियै? बाप रे अखन तुरंते तोरा बतिया छलै। हाँ हम अबै छलै निकास बात पर खुद रहता, ई तऽ हमरा देखबो नहि केलक। देख लियौ देख लियौ। पुछियौ तऽ पहिले ई झूठ बजतै ना, ओ सच बजै छै, हम झूठ बाजै हाँ, छी। ना, खाली अहाँ अहाँ तऽ बाजै करे छी। बात पर उड़ैत रहै छियै हरदम। उड़ू ने। तू कहाँ छली अभी? तू कहाँ छली? हम गेल रहियै दिशा घुमै लए। आँय दिशा घुमै लए गेल। नहि एगो झूठे कहै हम एली। ई साला जंगल के बाप रे बाप रे बाप रे। तू कहाँ गेल छलै? कोन मरल छलै? कोन मरल छलै? मान चली बात तऽ लाठी मुँह खोइ देबो, हम लाठी मुँह खोइ देबो। हो छै छै मर्दवा इंस्टाग्राम पर मर्दवा सब बतियाइ छी। इंस्टाग्राम पर देखियौ देखियौ आ पोल कहाँ से खुलि रहलै हन। देखलियै हमरा एखन कहै छै ई अपने छियै, देखलियै केना एखन बोल खुलल। ओ मनसा आ ये अपन से तो नीक नहि लगै हौ। आँय आ भतरवा तो मीठ लगल गे। हो नहि नीक लागै छी तू हमरा, तोरा हम कहियो नहि पसंद केलियौ। हम नीक नहि लगै छियौ? नहि। आँय तऽ ठीक ठीक है, जब हम तोरा पसंदे नहि अबै छियौ तऽ एहि घरमे रहैके तोरा कोनो अधिकार नहि। चल निकल तो निकल, आ वएह ये भतरवा तू रही है। हो निकल जेबो। जो निकल जेबो। जो जो निकल। बाप रे बाप, बुझियौ भौजी देख लियौ। अहाँ केना कहै छलै अहाँ झूठ बोलै छी, झूठ बोलै छियै। तोरा की लागै? हाँ हाँ जो ना जो। भौजी हाँ देखलियै हमरा बहू के आय आय अहाँ नहि कहतियै तऽ हम बात नहि बुझतियै। तऽ हम तऽ वएह दुआरे इएह हाथ पैर दौड़ले रहियै, हम तऽ घर गेबो नहि आँय? करियै अखन। अपन जानि कऽ नहि अहाँ सब बात कहली तऽ हम बात बुझलियै हम बुझै आ छलियै नहि तऽ हम तऽ जे अंधेरे मे बुआइत जे रहितियै। दोसरा छौड़ा मनसा छै, हम सब कहियो चिन्है नहि जानै छलियै। आँय तऽ ओ गोर छलै तऽ की मतलब आ अपन से भने बेला देली, जा दियौ जा दियौ। देखियौ तऽ अपन से तऽ सुन्दर तकरा छोड़ि के केना निकलि गेलै। ओहन ओहन मौगी जे घर से बाहर चलि जाय हाँ ओकरा पर कोनो गारंटी नहि, कखनी की करेतै की नहि से कोनो अथी है कोई ठिकाना नहि। तें दऽ गेलै जो एने एने मौगी तोरा वएह भातार नीक होतो ओकरे पड़ैया। ठीक छै बाबा, हम जाइ छी कन। जाओ जाओ भाई जाओ ठीक जाओ। कहल के कि सेहा पड़ गए, जहाँ मुर्गी ने तहाँ बिहान नहीं गए गए अपने से रोटी तरकारी बने में आब खेबै हम बिना बहुए के रहब रान मर्दा बन कऽ, लेकिन हम जे है 2 नंबर के मौगी के नहीं रखै छियै घर में, नहीं रखबै हम, सिखबै है हमरा। कहली ई लिअ झोरा बुझलियै, आ जतऽ मन हेतै ततऽ चलि जाउ। की बाजि रहल छी? सही कहि रहल छी, जते दिन हमरा रखैके छल से हम अहाँके रखली, लेकिन आब हम नहि रखब। हमरा पूरा गाँवमे बुदबुद बुदबुद भऽ रहल अइ बुझलियै, आ गाँवमे हमर नाम है कन, अगला इलेक्शनमे बुझियौ चुनाव आबैवला छै, ओहिमे हमरा टिकट भेटैवला है, आ ई जे कारनामा करबै तऽ काल्हिके डेटमे हमरा दिक्कत भऽ जायत बुझलियै। कहलियै अहाँ? सही बात हम कहै छी अहाँके। अहाँ सही बात कहै छी। बेशरम हँ, निर्लज कुत्ता कमीना, बाजत तोरा एको रत्ती शर्म नहि होइ छौ? आँय, जते दिन रखैके रहै तते दिन तू हमरा रखली, सीधे मुँह किया नहि कहै छी जे मन भरि गेलौ हमरासँ तऽ तू आइ हमरा एहि हालात पर तू छोड़ि रहल छी। जब तक तोहरा हमर जिस्म हाथ नहि लागल रहो, नहि पहिने रही, तब तक तू हमरासँ प्यार करै छली। आइ हमरा से तोरा मन भरि गेलो तऽ आइ तोरा परिवार नजर आबऽ लगलो, तोरा गाँव समाज नजर आबऽ लगलो, आँय तोरा अपन लाइफ नजर आबऽ लगलो। ई ज्ञान तखन कतऽ रह जखन तू हमरा घरसँ भगा कऽ लेली, घरसँ बेघर कली। अखन तू हमरा कहै छी चलि जाला जहाँ मन हेतै, तऽ हम कतऽ जेबै कतऽ जेबै? तोरा खातिर हम लैहरसँ ठोकरलियै, तोरा खातिर हम सियाके छोड़लियै, अब तू हमरा एहि हालात पर छोड़ै छी। अरे बात समझे के कोशिश किया नहीं करै छी तू? जब तक लड़का लड़की नहीं एक दूसरे से मिलल जुलल रहे तब तक ओनाहिते लोग कहै छै जे हम तोरा खातिर ई कऽ लेबू उ कऽ लेबू फना कऽ लेबू चिना कऽ लेबू, लेकिन जब एक दूसरे से संपर्क में भऽ जाइ छै ने तऽ सब खत्म भऽ जाइ छै बुझलियै। कमीना तोरा नहि छोड़बो, तोरे सनक जे कमीना हेतै उहे एना के इस्तेमाल कऽ के ओकरा छोड़तै, न घर के रह देतै न घाट के रह देतै। हर लड़की हर औरत इस्तेमाल होला चाहते तऽ इस्तेमाल नहीं करते हैं? जबकि तोरा सोचे के चाही कि हमरा घर में पति है, अगर हम फेसबुक इंस्टाग्राम या कोई भी आईडी हम चलाबै छी, कोई भी ऐप चलाबै छी तऽ अपना पति के लेल चलाबै के चाही, ई नहि कि दोसर छोरा मर्दबा अगर सुंदर भेट जाए पति से सुंदर तो ओकरा लोभ में आबि जाए के चाही हैं? ठीक छै, तोरा जहाँ मन हो तहाँ चलि जो, हमर इमेज छै इज्जत छै, हम जाइ छी बस। ना एना केना तू जेबी? हम तोरा साथ रहबो, तू हमरा घर से भगबै नहीं। तोरा खातिर हम अपन पति के छोड़ देलिए, तोरा खातिर हम सबके तेज देलिए, तू हमरा एना नहीं छोड़ सके। अरे तू चाय के भी हमरा नहीं पाबि सकै छी, तू कथी कऽ सकै छी? आँय केसो फौजदारी करबी तऽ थाना पुलिस सब हमरे अंदर में रहते, एतऽ पैसा के जमाना छै, तू कथी कऽ सकै छी अकेले औरत भऽ कऽ? तें दुआरे बढ़िया हो कि जे घर वाला के छोड़ के आयल रही फेर ओते घर चलि जो। हम चलै छी। जा सकै छी हमरा छोड़ के। लुटि गेली हम, बर्बाद भऽ गेली। आइ हम कहीं के नहि रहली, ना घाट के रहली ना बाट के रहली। अभी हम अपन काला करतूत लग कहाँ जाओ, कोई सहारा नहीं है। सही में कहै छै इंसान सएह तऽ सएह होइ छै। सएह के ठोकरा के एहि पल भर के प्यार पर भरोसा कऽ कऽ एहि प्यार के अहंकार कऽ देखा कऽ पति के घर छोड़ि कऽ भागि गेली, लेकिन जेकरा खातिर हम दुनिया के छोड़ली, अपना घर परिवार के छोड़ली, ओ इंसान हमरे छोड़ कऽ चलि गेलै। लोक सब कहै छलै इंस्टाग्राम फेसबुक के प्यार कोई प्यार नहीं छै, ई सब दिखावा छै, ब्लैकमेल छै, इस्तेमाल छै, लेकिन हमरा यकीन नहीं होइ छलै। आइ हम इंस्टाग्राम से प्यार कऽ कऽ बर्बाद भऽ गेली, बर्बाद भऽ गेली। कहाँ जा कोई बात नहीं, जाइ छी घरवाला लगे माफी मांग लेब, पैर पकड़ि लेब और ओकरे चरण में गुजारा कऽ लेब। बौआ एना कते दिन रहबै बैठल? आ एते टेंशन किया करै छियै अहाँ? बुझलियै टेंशन हम केना नहि करियै भौजी, टेंशन केना नहि करियै? आँय कहावत में की जगह भेली भीम से पल बखरा। आँय आ सैया के छोड़ के यरवा के भेल टकरा। आँय बुझौ तऽ हमरा छोड़ के यरवा के भऽ गेलै, यरवा के भऽ गेलै बेसिया। की भेलै? जा दियौ, चलि गेलै तऽ। की कहलकै जे यहाँ हमरा पसंद नहि छी? चिंता में केना नहि रहब? अखन बीमारिये छलै, हम मोबाइल पर खाली इंस्टाग्राम फेसबुक देखै छी। किया चलि गेलै? हमरा माफ कर दिया, भाय बहिन कतौ समझ नौकरी नहि पर रहबै। पेलहुँ अहाँके। आब चलि एलै। हम जानै। रह दियौ, रह दियौ, की करबै? आब की भेलो गे? यरवा बेला देलकौ? आँय बाज ना गे, सत भतरी कही के। कहलियै की राम दूल्हा के जे बाप रे आ तोरा से सुंदर हमर मनसा है, तऽ की भेल? कैला घुरि के चलि एलियै? जो ना जय मने तू गेल छली मां छोड़ के, अब जो यरबे तोरा रखतो, हम रखे वाला बेटा नहीं छियौ का। जो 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 जो, जो। अहाँ चाहे मारि दिअ हमरा या चाहे फेंक दिअ, अहाँ जे सजा देबै हम पाबै लए तैयार छी। गे गे तोरा सबके मम्मी तोरा भरोसा नहीं करै छी गे। गे तू बदचलन छै, चरित्रहीन छै, तोरा पर विश्वास आब अपन करबो। जो जो जो। सही कहलियै। जो तू सही कहलियै, हम तऽ माफी के लायक भी नहि छियै। कामे हम ओहने केने छियै जे अहाँके दुनिया के कोई भी पति हेतै तऽ माफ नहि करतै। हमरा आब अहाँके अलावा केओ नहि रहलै दुनिया में, अहाँ हमरा जगह दऽ सकै छी। तऽ जो ना पोखरी में डूब के मर जइहा। एना नहि। नहीं तो फसरी लगा ले आ नहीं तो कह 10 रुपया के दवाई आने छौ जहर वाला पुड़िया। आब पैर पर गिर गेल, की आ करबै? घोर के पी ले। आब बिसरि जा बात सब तऽ राखि। कर्मी कहीं कतऽ जेतै के। आब से पहिले कहियौ। हम्म? हमरा अपना गलती के एहसास भऽ गेल। हम बहुत बड़ा गलत कदम उठेलियै, बहुत बड़ा गलती केलियै। आइ माफ कर सकै छी, आइ माफ। जे कतौ बौआ छिछिया के चलेबा तऽ पति के परतर नहि मिलतौ तोरा। सही कहै। कतौ से हार के चलबा लेकिन सैये ठोर देतौ तोरा घर में आ रखतौ, लेकिन यार भातार जे है ओ चंद मिनट के रहै है, माजा मार के छोड़ देतौ। सही कहै छियै अहाँ। पति के जगह दुनिया में कोई नहीं लऽ सकै छै, पति वाला दर्जा संसार में कोई नहीं दऽ सकै छै। कोई घर उजाड़ि दै छै, बर्बाद कऽ दै छै, प्यार में बहका कऽ ओकर सारा संसार लूटि लै छै। जहिना कुसियार में से रस गारला के बाद ओ सिट्ठी के फेंक दै छै, तहिना औरत के इस्तेमाल केला के बाद ओ अपना जिंदगी से निकालि कऽ फेंक दै छै। जब तक औरत के जिस्म नहि पाबै छै मर्द, तब तक ओकरा हजारों सपना देखबै छै, हजारों रामायण लोग कथा माने पढ़ा। जो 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 आइ जो हमरा फ्री एहसास कऽ देल भऽ तोरा। गेल। नहि, वएह यरवा के संगे उगी है आ डूबी है। हमरा माफ कर दिअ। एतेक आब बजै छियै, एते सोचै छियै तऽ पहिले नहि सोचै छलियै? आँ? नहि दीदी, जे अहाँ निकलि गेलियै, कना कऽ मारलक ओ पीटलक तऽ प्यार चलि गेलियै। ओकरा झूठा प्यार में हम एते पागल भेल रहियै जे हर ओकरा एक एक झूठा शब्द के हम सही मानलियै और सही मान के हम अपना पति परमेश्वर के ठुकरा कऽ कुत्ता कमीना के साथ जाकर अपन जिंदगी हम तबाह कऽ लेलियै, तबाह कऽ लेलियै। इंस्टाग्राम पर देखै छलियै, अहाँ नहि देखै छलियै जे बियाह शादी को कऽ लेलकै? हाथ ओ लऽ गेलै, लऽ गेलै, सबके छोड़ने गेलै रास्ता पेरा मे आ भटका भटका के सबके। रे बहुते सुनै छियै इंस्टाग्राम से प्यार भऽ जाइ है, फेसबुक से प्यार भऽ जाइ है, लेकिन टिकाऊ प्यार होइ है उ? ना छोड़ने छै भटकै लए, अपने तऽ घर बैस जाइ छै। हवा नहीं तो है, हवा नहीं चल जाएगी। सही कहै उ छियै। सब टिकाऊ प्यार नहीं होइ है। जब तक औरत या लड़की ओकरा हाथ नहि लागल रहै छै, तब तक ओ ओकरा बहुत पहाड़ा पढ़ाबै छै आ जब हाथ लागि जाइ छै तब जाकऽ ओ लड़का के अपन परिवार नजर आबऽ लागै छै, ओकर जिन्दगी नजर आबऽ लागै छै, ओकर अपन लाइफ नजर आबऽ लागै छै। कोई न कोई बहाना बना के ओकरा अपना जिंदगी से निकाल के फेंक दै छै। नहीं, जो ना, जो ना, ई सब खिस्सा प्यार खींच के आबै छै। जो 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 आता नहीं रखबै भौजी, ओकरा नहीं रखबै, नहीं रखबै। बौआ, तऽ आब कहाँ? अभी जहाँ जाए, डूब जाए, मर जाओ, खप जाओ, कतौ जाओ। ये लजिया कहीं के, शरम विचार होबे नहीं करे है। जा। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? देख लेलियै। अरे, जते भी हमर माय बहिन सब छी, बड़ छोट जते भी शादीशुदा छी सेहो, कुमार बार छी सेहो, सबके कहै छी, ई फेसबुक इंस्टाग्राम पर जते भी प्यार करैवला छै, ओ अहाँसँ प्यार नहि करैए, ओ सिर्फ आओर सिर्फ अहाँके जिस्मसँ करैए। जब तक अहाँके जिस्म ओकरा हाथ नहि लागल रहै छै, तब तक ओ दुनियाके हर खुशी अहाँके आनि कऽ देत। लेकिन जाहि दिन अहाँ ओकरा जिन्दगीमे पहुँच गेलियै, अहाँसँ मन भरि गेल, ताहि दिन ओ अपना जिन्दगीसँ एते दूर फेकत अहाँके जे नहि अहाँ घरके रहब ने घाटके रहब। आइ देख रहल छी हमरा स्थिति। आइ ओ 2 दिनके प्यार पर हम एते भरोसा केलियै, विश्वास केलियै, गर्व छलै, नाज छलै, जाहि अहंकारमे आबि कऽ हम पतिके भी नहि समझि पेलियै जे हमर पति छी, हमर परिवार छी, हमर संसार छी, आओर ठोकरा कऽ लात मारि कऽ हम चलि गेलियै। जे इंसानके खातिर आइ हम पतिके छोड़ेलियै, ओ इंसान आइ हमरा छोड़ि कऽ चलि गेलै। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती कऽ कऽ कहै छी, गोर लागि कऽ कहै छी, जे गलती हम केलहुँ अहाँ सब कखनो नहि करब, नहि कखनो नहि करब।